नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब आओर शेयर जरूर करू, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। आजुक वीडियो अछि M A Maithili semester third भऽ गेल, यानी एम ए थर्ड सेमेस्टरके अहाँके ई क्वेश्चन भऽ गेल आओर पेपरक नाम अहाँके जे छै से भऽ गेल प्रबन्ध काव्य, आओर ई अहाँके पेपर 10 भऽ जाइ अछि, जकरा अहाँ सब सी सी दसो कहि सकै छी। आओर ई मे देखियौ अहाँ सबके जे छै से हम ऑब्जेक्टिव क्वेश्चन लऽ के आयल छी। ई जाहिमे देखियौ ई अहाँके 5टा जे छै से यूनिट छै। अहाँ एतऽ देखियौ, पहिल यूनिट अहाँके कृष्ण जन्मसँ भऽ जाइत अछि। तऽ कृष्ण जन्मके अहाँके लेखक के छथि, रचयिता के छथि, रचनाकार के छथि? तऽ अहाँके मनबोध भऽ जायत। हिनका बारेमे जे छै से किछु डिटेल हमरा जनबाक छै आओर एकर कथा वस्तुसँ सेहो अहाँके प्रसन्न रहत। तऽ देखियौ, पहिल यूनिट अहाँके एक भऽ जायत कृष्ण जन्म। तऽ एतऽ देखियौ, हम ऑब्जेक्टिव पर आबि जाइ छी। तऽ एतऽ तऽ 5टा अहाँके ऑब्जेक्टिव एतऽ तऽ अहाँके बनि गेल: कृष्ण जन्म, एकावली परिणय, चाणक्य पतन, उत्तरा। आओर याद राखब, हम पहिल यूनिट पर जे छै से वीडियो बना रहल छी आओर दोसर यूनिट एकावली परिणय, तेसर जे छै से चाणक्य पतन, उत्तरा, सब पर हम जे छै से हम ऑब्जेक्टिव हम अपलोड कऽ दै छी। 1 से 2 दिनमे हम अहाँके सभटा वीडियो अपलोड कऽ देब। देखियौ, कृष्ण जन्ममे जे छै से एकर हम ऑब्जेक्टिव क्वेश्चन जे छै से हम डिस्कस कऽ रहल छी। तऽ एहिमे देखियौ, पहिल क्वेश्चन जे भऽ गेल, अहाँसभ मानि लिअ जेना अहाँके पूछि लेत जे कृष्ण जन्मक महाकाव्यक कृतिकार के छथि या रचनाकार के छथि तऽ या रचयिता के छथि, तऽ अहाँसभ मनबोध लिखब। तऽ एहिमे देखियौ, हम जेना लोने छी कृष्ण जन्म, एतऽ क हेतै, कृष्ण जन्मक महाकाव्य कृतिकार मनबोध अछि। महाकाव्यमे आबि जाइ छै। आओर एनाहितो अहाँके पूछि लेत जे कृष्ण जन्म काव्य कोन काव्य अछि, तऽ प्रबन्ध काव्यमे से आबि जायत। प्रबन्ध काव्यमे अहाँके आबि जाइ छै कृष्ण जन्म। दोसर क्वेश्चन देखियौ, मनबोधक जन्म 18वीं शताब्दीमे भेल छलनि आ अहाँके क्वेश्चन रहत एनाके कि मनबोधक जन्म कहिया भेलनि? तऽ 18वीं शताब्दीमे। ओहिके बाद देखियौ तेसर, कृष्ण जन्ममे प्रसादक गुणक बेसी प्रयोग भेल अछि, यानी कोन गुणक प्रयोग भेल छै? प्रसाद गुणके ज्यादा प्रयोग भेल छै अहाँके। चारिम भऽ गेल, कृष्ण जन्मक कथा वस्तु हरिवंश तथा भागवतसँ लेल गेल अछि। अहाँके क्वेश्चन रहत जँ कृष्ण जन्मक कथा वस्तु कतयसँ लेल गेल अछि, तऽ अहाँ सब देखियौ, एक लाइनमे अहाँ सब उत्तर देब, एक वाक्यमे उत्तर देब, चाहे एक शब्दमे उत्तर देब। अहाँ सीधा लिख देबै हरिवंश तथा भागवतसँ, या अहाँ एनाहितो लिख सकै छी जे कृष्ण जन्मक कथा वस्तु हरिवंश तथा भागवतसँ लेल गेल अछि। पाँचम भऽ गेल, कृष्ण जन्मक पहिल प्रकाशन ओ सम्पादन ग्रियर्सन साहेब कयलनि, यानी के कयने छथि? तऽ ग्रियर्सन साहेब। तऽ एनाहितो अहाँके क्वेश्चन रहत जे कृष्ण जन्मक पहिल प्रकाशन के कयने अछि, तऽ अहाँके ई भऽ जायत ग्रियर्सन साहेब। कृष्ण जन्मक या कृष्ण जन्ममे 18 अध्याय अछि। कृष्ण जन्ममे कते अध्याय अछि? तऽ 18। सातम देखियौ, प्रोफेसर सुरेंद्र झा सुमन कृष्ण जन्मके सम्पादित आ प्रकाशित 1970 ईस्वीमे कयलनि। तऽ एतऽ अहाँके जेना पूछि लेत जे प्रोफेसर सुरेंद्र झा सुमन कृष्ण जन्मके सम्पादित कहिया कयलनि, तऽ 1970 ईस्वीमे कयलनि। ओहिके बाद आठम देखियौ, ग्रियर्सन साहेब कृष्ण जन्मके हरिवंश नामसँ प्रकाशित कयलनि। ग्रियर्सन साहब कोन नामसँ प्रकाशित केलकनि? तऽ हरिवंश नामसँ। नवम भऽ गेल, कृष्ण जन्मक कथा श्रीमद् भागवतक दसम स्कंधसँ लेल गेल अछि। दसम भऽ गेल, कृष्ण जन्म कतऽ भेलनि, यानी कृष्णके जन्म कतऽ भेलनि? तऽ मथुरा कारागारमे। कारागार देखियौ, ओहि समयमे जेल, जेलके कहल जाइ छै। मथुरामे जे जेल होइ छलै, ओतहि अहाँके भेल अछि। 11म भऽ गेल, श्री कृष्णक जन्मदात्री के छलाह? यानी जन्मदात्री यानी हिनकर रियल माँ जे छथि देवकी। 12म भऽ गेल, श्री कृष्ण देवकी के कयम संतान छथि? तऽ 8म भऽ जायत अहाँके, 8म। 13म भऽ गेल, श्री कृष्णक पालन पोषण केनिहारी माता के थिक? तऽ यशोदा भऽ जायत। 14म भेल, धरणी क्षीर सागर कथी लेल गेलही? तऽ पृथ्वीक भार हल्लुक करबाक लेल। 15म भेल, कंसवधक पश्चात मथुराक राजा कृष्ण किनका बनौलनि? तऽ महाराज उग्रसेन के। 16म भेल, कंसक विधवा स्त्री जरासिंधु लग की निवेदन कयलनि? तऽ ई अहाँके उत्तर भऽ जायत, हमर सिन्दूर जे हरलक तकर वध हेतु। अर्थात अहाँ इहो लिख सकै छी जे कृष्णक वध हेतु। अतः कृष्णक कृष्णक होइत कृष्ण लिखा गेल या कृष्ण वध हेतु। 17म देखियौ, कृष्ण आ जरासिंधुमे कतेक बेर युद्ध भेल? तऽ 15 बेर। ओहिके बाद ई देख लियौ अहाँके 18म भऽ गेल, पुतना किनका मारबाक लेल गोकुल अयली? तऽ श्री कृष्णके या अयला श्री कृष्णके। 19म देखियौ, कलिया नाग कालियादहसँ कतय गेल? तऽ सागरमे। 20म भऽ गेल, जरासिंधुके श्री कृष्ण कथीसँ मारलनि? तऽ सुदर्शन चक्रसँ। एहिमे एकटा क्वेश्चन आओर रहि गेल जे ग्रियर्सन साहब कृष्ण जन्मके कहिया प्रकाशित कयलनि? तऽ ई अहाँके भऽ जायत पहिल बेर 1800 अहाँके 82 ईस्वीमे भऽ जायत। ध्यान राखब। आजुक वीडियो समाप्त भेल। हम बहुत जल्दी जे छै से अहाँ सबके अगला वीडियो लऽ के आयब। धन्यवाद।